टी डब्ल्यू आर इंडिया के माध्यम से प्रस्तुत आशक इजोत में अहाँ सब लोगों के स्वागत कर रहल छी। यह कार्यक्रम सब लोगों के लेल अछि जे नाना प्रकार के बा तरह तरह के विपत्ति, उलझन आ अशांति में पड़ि कऽ सच्चा जीवन के ज्योति सँ भटकि गेलहुँ अछि आ हुनक नहि मालूम छनि कि जीवन के नीक ज्योति की अछि। जँ देखू पवित्र शास्त्र बाइबल में जीवन के ज्योति के दर्शायल गेल अछि। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू कि परमेश्वर कोना कऽ कऽ अहाँ सँ मार्गदर्शन करै छथिन। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब पुनः परमेश्वरक महाविद्यालय में आबि गेल छी, जतऽ हमरा सब प्रभुक ज्ञान, प्रभुक शिक्षा के प्राप्त कऽ रहलहुँ हेँ। आब अखन धरि हमरा सब युवा लोकक बुद्धिक विद्यालय में नामांकन करा चुकने छलहुँ हेँ। किछु काल भऽ गेल अछि, तहन अब हमरा सब महाविद्यालय में आबि गेल छी, जे अब बड शीघ्रता में हमरा सब गोटे के प्रमाण पत्र वितरण हैत। अर्थात जे जेना मेहनत केने छथि हुनक मेहनतक अनुसार हुनका प्रमाण पत्र भेटयवला छनि। ई बात मनुखक दृष्टिसँ अछि आ ई बात परमेश्वरक दृष्टिसँ अछि, किएक तऽ अहूठाम हमरा लोकनि एहि तरहक देखैत छी, जे जेना मेहनत केने छथि हुनका ओही तरहक प्रमाण पत्र भेटैत छनि। जहन अहाँ कोनो हाकिमक संग भोजन करबाक लेल बैसब तहन एहि बातक मोन लगायब आ सोचब जे हमरा सन्मुखमे के छथि, आ जँ अहाँ बेसी खायवला छी वा खाइत छी तऽ कनिके खा कऽ आ भूखले उठि जायब। एहि बातक एहिठाम हमरा लोकनि नीति वचनमे देखैत छी, हुनक स्वादिष्ट भोजन वस्तुक लालसा नहि करब, किएक तऽ ओ धोखाक भोजन अछि। तेसर पदके देखियौ एक बेर आर, हुनक स्वादिष्ट भोजन वस्तुक ललसा नहि करब, किएक तऽ ओ धोखाक भोजन अछि। एहिठाम एहि बातक परमेश्वरक वचन स्पष्ट कऽ रहल अछि कि हमरा सबके कोन तरहक भोजन करबाक अछि आ कतऽक भोजन करबाक अछि। हम तऽ बाजब जे ई सामान्य तरहक भाषा अछि, आ जँ अहाँ ओहि तरहक कोनो पैघ भोजमे हिस्सा लेबऽ जा रहल छी वा लऽ लेने छी तऽ दोनो स्थितिके अहाँके विश्लेषण कऽ कऽ देखबाक अछि कि अहाँ सावधान छलहुँ कि नहि। मानि लियौ जँ पहिल बेर अहाँ सावधान नहि छलहुँ हेँ तऽ आब अहाँ सावधान भऽ जाउ आर ओतऽ जा कऽ ई प्रयास नहि करब जे अहाँ ओतऽक लोक की कहत। केतबो नीक भोजन भेटत मुदा तकरा ऊपर बेसी लालच नहि करब आ ललसा सेहो नहि राखब। एहि तरहक भोजनक ऊपर कोनो आगाँ पाछाँ करबाक जरूरत नहि अछि। तहन ओ अपन कथाके बड विस्तार रूपमे देखैत छथि आ विस्तरण रूपमे देख कऽ एहि बातक सीखैत छथि। तहन अहाँ एकटा बड बढ़ि कऽ चढ़ि कऽ एहि बातक सीख सकैत छी कि प्रभुक वचन अहाँसँ की बाजि रहल अछि। मनोवैज्ञानिक कारण छल जे बड नीक काजक दिस लोक जाइत छथि, मुदा नीक कारणक दिस एहि दुआरे लोक जाइत छथि कि हुनका किछु नीक ओतऽसँ भेटतनि। ई एकटा मनोवैज्ञानिक कारण छल। मुदा परमेश्वरक वचनक साथ कोनो मनोवैज्ञानिक कारण लागू नहि होइत अछि। धनिक होयबाक लेल परिश्रम नहि करब, अपन सभटा बातक परमेश्वरक सन्मुखमे राखब आर हुनके ऊपर भरोसा राखि कऽ सभटा बात हुनके ऊपर छोड़ि देबैक। की अहाँ अपन नजर ओहि वस्तु पर लगायब जे अछि नहि? ओ उकाबक चिड़ै जकाँ पाँखि लगा कऽ निस्सन्देह सरंगक दिस उड़ि जाइत अछि। एहि बातक सत्यापन अहाँ एहिठाम 4 पद आ 5 पदमे कऽ सकलहुँ हेँ। आ जँ अहाँ अपना ऊपर भरोसा राखैत छी तऽ ई एकटा बड्ड असावधानीक बात अछि, ई एकटा बड्ड लज्जाक बात अछि। आ जँ अहाँ भरोसा अपन प्रभु पर राखैत छी, अपन उद्धारकर्ता पर राखैत छी, अपन बनौनिहारक ऊपर राखैत छी, तऽ ई एकटा बड्ड महानताक बात अछि, बड्ड शोभनीय बात अछि। अपन कथाके विस्मित भऽ कऽ नहि, मुदा अपन कथाके क्रियाशील कऽ कऽ अपन प्रभुके हाथमे दऽ दियौ। तहन धनिक भेनाइ कोनो खराब गप नहि भेल, मुदा जेना हमरा लोकनि सिखलहुँ हेँ कि धन अहाँ कोना कऽ कमौने छी, कोना कऽ कमा रहल छी, एहि बातक ऊपर ध्यान देबैक। प्रभु ई नहि चाहैत छथि कि अहाँ गरीबे रहू। किएक तऽ पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि जेना अहाँ सब बातमे आगाँ बढ़ि रहल छी, जेना अहाँ आत्मिक बातमे आगाँ बढ़ि रहल छी, ओहि तरह अहाँ सब बातमे आगाँ बढ़ि जाउ। आ धनिक लोकक संगे काज करनाइ कोनो खराब गप सेहो नहि थिक। एक धनिक मनुख हमरा ई कहलनि जे ओ पाइ टका कमेबाक लेल बड खूब सेवा लैत छथि आर खूब इंतजाम करैत छथि आ तरह तरहक युक्ति लगाबैत छथि। मुदा कालांतरमे ओ कहलनि कि जे केओ हमरा एहिठाम काज करैत छथि, हम हुनका संगे कहियो कोनो तरहक धोखेबाजी नहि करैत छियनि। हुनक जतेक नीक मजदूरी छनि, हुनक जतेक मजदूरी छनि वास्तवमे ओहि सब टाका हम हुनका दऽ दैत छियनि। अर्थात टाकासँ ओ प्रीति तऽ राखैत छथि, मुदा ओ न्यायप्रिय सेहो छथि। दोसर गपमे अहाँ बाजि सकैत छी कि ओ नीक धनिक मनुख छलाह, मुदा अहू तरहक धनिक मनुख छथि जे गरीबो लोकसँ हुनक टाका मारि कऽ राखैत छथि। तहन ओ मनुख परमेश्वरक नजरिमे उचित मनुख नहि अछि। ई परमेश्वरक लेल की कऽ रहल छथि तकरा पर ध्यान देबाक अछि। कोनो बुराइ नहि जे अहाँ धन कमा रहल छी, मुदा बुराइ तहन पैदा भऽ जाइत अछि जहन अहाँ पापक कमाइ कऽ कऽ स्वयंके मजबूत करैत छी आ बुझैत छी कि हम मजबूत भऽ गेलहुँ हेँ। किएक तऽ बहुत लोकक नजरिमे धनके वा टाका पैसाक महत्व ततेक रहैत छनि, ओ बुझैत छथि कि टाके एहि संसारमे सब किछु अछि। हम अहाँके जरूर एकटा बात कहब कि टाका बहुत किछु अछि, एहिमे संदेह नहि, मुदा धन वा टाका पैसा सब किछु नहि अछि आ कहियो कोनो परिस्थितिमे टाका पैसा परमेश्वर नहि भऽ सकैत छथि। एक गोटे तऽ हमरा एतऽ धरि बजलाह जे टाका तऽ हमरा नजरिमे सब किछु अछि। एहि तरहक लोकक कमी आजुक परिप्रेक्ष्यमे एहि संसारमे नहि अछि। काल्हि अर्थात ऐतिहासिक कालक दिस जँ अहाँ बढ़बैक तऽ पायब ओहू कालमे एहि तरहक लोकक कमी नहि रहैक। ईश्वरसँ बढ़ि कऽ बहुत केओ टाके पैसाके बुझैत छथि। हुनका दृष्टिकोणमे टाका पैसा कमौनाइ सबसँ बेसी महत्वपूर्ण काज भऽ जाइछ। तहन यैह बुराइके कारण भऽ जाइत अछि जहन केओ टाका पैसाक महत्व परमेश्वरसँ बेसी दऽ दैत छथि। तहन एहि तरहक मिथ्या, एहि तरहक बातक लोक सीख कऽ अपन धियापुताके सिखा दैत छथि आर संतोष करबाक लेल आकारक पूजा आ तरह तरहक दान धर्म कऽ कऽ स्वयंके संतुष्ट करैत रहैत छथिन, जे कहियो परमेश्वरक बाट नहि थिक। प्रभु यीशु मसीहक नजरिमे उचित ई बात कहियो नहि होइत। जे डाहसँ देखैत छथि हुनक भोजनक नहि करब आ नहि हुनक स्वादिष्ट भोजन वस्तुक लालसा राखब, किएक तऽ जेना ओ अपन मोनमे विचार करैत छथि ओही तरह ओ अपनो छथि। ओ अहाँसँ कहैत छथि, खाउ पीउ, किएक तऽ ई बात हमरा लोकनि परमेश्वरक वचनसँ एहिठाम सीख रहल छी। आगाँ 8 पदमे एहि तरह बतायल गेल अछि, आ जे कर अहाँ खयलहुँ हेँ तकरा उगलऽ पड़त और अहाँ अपन मीठ कथाके आब तकर फलक गमा देब। एहिठाम जवान प्रचारकक लेल बड नीक सलाह अछि। बहुत बेर हम ओहि प्रकारक लोकसँ चेतावल गेलहुँ हेँ, चेतावल जायल गेल छी जे काज ओतऽ भऽ जाइछ। मुदा जे केओ जवान प्रचारक छथि, जे केओ प्रभुक नजरिमे नीक छथि, हुनका एहि सब बातसँ बड सावधान रहबाक जरूरत छनि। ओ सब किछु एहि तरह बाजल जा रहल अछि। आ जँ केओ अहाँके भोजन पर हकार दऽ कऽ बजौने छथि तऽ सावधानीके साथ ओतऽ जायब, किएक तऽ ओतऽ जे खुआवल पियावल जा रहल अछि तकरा अहाँ नीकसँ देखबै कि वास्तवमे ओ अहाँके हकार देने रहथि वा कोनो मिथ्या गप अहाँके संगे अछि वा कोनो तरहक अपन काज ओ अहाँसँ निकालऽ चाहैत छथि। बड खतरनाक भऽ जाइत अछि एहि तरहक भोज। तहन एहि तरहक भोजमे गेनाइसँ, एहि तरहक भोजमे सम्मिलित भेलासँ सावधाने रहब, भाग नहि लेब, किएक तऽ बहुत बेर लोक ई काज आजुक युगमे कऽ रहल छथिन। पुरना सीमानाके कहियो नहि बढ़ायब आ नहि ओहि तरहक खेतमे जायब। एहि तरह हमरा लोकनि एहि बातक सत्यापित कऽ सकैत छी पद 10 मे। एक बेर हमरा संगे देखियौ पद 10 के, पुरना सीमानाके कहियो नहि बढ़ायब आ नहि आन थाक खेतमे जायब। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि जे केओ अनाथक खेतमे जाइत छथि ओ परमेश्वरक सीमानाक लंघैत छथि। एहिठाम पुरान सीमानाक विषयमे बतायल गेल अछि। आर एक बेर आ जँ अहाँ अपन विश्वासक खत्म कऽ नेने छी तऽ एहि बातक अहाँ अपन धियापुताके एहिठाम एहि बातक नहि बता सकैत छी। आर अहाँक मोन आ प्रभुक संगे जहन नहि अछि तहन अहाँ अपन धियापुताके शिक्षा नहि दऽ सकैत छी कि अहाँ अपन प्रभुक संगे रहू, किएक तऽ कथन आ कथ्य दोनोमे फरक भऽ जायत, कथनी आ करनी दोनोमे फरक भऽ जायत। बा स्पष्ट हम बाजि रहल छी कि आब अहाँ साफ साफ प्रभुक शिक्षाके अपन धियापुताके नहि बता सकलहुँ हेँ, किएक तऽ विश्वासीके धियापुता एहि बातक शिक्षा देबाक प्रयास करबाक अछि जे ओ नीक कथाके सीखैक। प्रभुक एकटा दास कहैत छथि जे किछु देश अपन आत्मिक कमजोरीके कारणे अपन राष्ट्रके कमजोर बना देने छथि। देखियौ, एकटा कतेक नीक उदाहरण एहिठाम बतायल गेल अछि। दुनियामे एहन बहुत देश अछि जे ओहि देशक लोक अपन आत्मिक कमजोरीके कारणे अपन देशक कमजोर कऽ देने छथि। धियापुताके ताड़ना देनाइ नहि बिसरायब, किएक तऽ जँ अहाँ हुनका छड़ीसँ ताड़ना देबै तऽ ओ नहि मरताह। एहिठाम पवित्र पोथी बाइबिल बताबैत अछि कि अपन धियापुताके जखन ओ धियापुता छथि, वस्तुतःमे वास्तवमे हुनका अहाँ ताड़ना दियौ, किएक तऽ छड़ीक मारिसँ कोनो धियापुता नहि मरत, नहि मुता, मुदा ओ नीक बाट पर चलि कऽ आगाँ बढ़ताह आर आगाँ चलि कऽ हुनक जिनगी सुखी भऽ जेतनि, अहूँ सुखी भऽ जायब आर परमेश्वरक नजरिमे अहाँ आर अहाँक धियापुता दोनो ठीक भऽ जायब। एहि बातक ऊपर हमरा सब पुनः आबि रहल छी जे धियापुताके तामसमे आबि कऽ छोड़ि दियौक से नहि। कहियो कहियो लोक धियापुताके तामसमे आबि कऽ छोड़ि दैत छथिन, ई काज नहि करबेक। ओ अपन धियापुताके अपन प्रभावक ऊपर नहि, मुदा प्रभुक वचनके प्रभावक ऊपर सामान्य बना कऽ हुनका शिक्षा दियौ। धियापुताके सम्हारि कऽ रखबाक अछि आ हुनक सुधारक लेल हुनका छड़ी सेहो लगेबाक अछि। आ जँ अहाँ अपन धियापुताके देखभाल नहि करब तऽ अहाँक धियापुताके के देखभाल करत? तहन अहाँक धियापुता एकटा असामान्य धियापुताक जकाँ भऽ जेताह। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक पवित्र वचन प्रभु पिता परमेश्वरक ओहि वचनक दिस लऽ जाइत अछि जे वास्तवमे मनुख जातिके महानतम शिक्षाक दिस लऽ जाकऽ बुद्धिमान बना दैत अछि। हे हमर पुत, अहाँ सुनि कऽ बुद्धिमान भऽ जाउ आर अपन मन नीक बाट पर सोझ चलाउ। एहि बातक एहिठाम हमरा लोकनि देखैत छी पद 19 मे। एहिठाम एहि तरह बतायल गेल अछि, हे हमर पुत, अहाँ सुनि कऽ बुद्धिमान भऽ जाउ आर अपन मन नीक बाट पर सोझ लऽ चलू। दाख मधुक पनिहारक संगतिमे नहि रहब आ नहि मौस बेसी खायवलाक संगतिमे रहब, किएक तऽ पियक्कड़ आर पेटू अपन भाग गमाबैत छथि आ जे केओ पिनकऽवला छथि, जे केओ शुद्ध भोजन नहि करैत छथि, ओ परमेश्वरक हास परिहासक वस्तु बुझि सकैत छथि। एहि बातक सत्यापन अहाँ 20 पद आ 21 पद के पढ़ि कऽ कऽ सकलहुँ हेँ। अहाँक दोस्त कोन प्रकारक छथि, एहि विषय पर बड्ड सावधानीक साथ विचार करबैक, तहने अहाँ केकरोसँ दोस्ती करियौ। हम ई नहि कहै छी कि जे अहाँ दोस्त नहि बनाउ, अहाँ दोस्त नहि राखू, से हम नहि बाजि रहल छी। पवित्र वचन सिखाबैत अछि कि अहाँक दोस्त, जिनका अहाँ दोस्त बना रहल छी, कोन प्रकारक छथि, हुनक व्यवहार केहन छनि, हुनक आत्मिक जिनगी केहन छनि, आर हुनक आत्मिक जिनगी कतेक गहीर भेल छनि, आ हुनका आओर केहन केहन लोकक संगे संगति छनि। ई सबटा बातक ऊपर ध्यान दऽ कऽ तहने अहाँ केकरो अपन दोस्त बनाबियौक। सावधान रहब, नहि तऽ धोखा खायब, किएक तऽ कहावत अछि जे जेहन संगति के होयत तकरा तेहने गुण भऽ जायत। एकटा कहावत अछि कि जेहन संगति तेहन गुण, अर्थात जेहन संगतिमे रहब तेहने गुण अहाँके मोनमे पसरत, अहाँके ज्ञानमे पसरत, अहाँके जिनगीमे पसरत आर अहाँ तेहने भऽ जायब। तहन जहन अहाँ बुद्धिके विद्यालयमे छी तऽ ई गप पुनः अहाँके करऽ पड़त जे बुद्धिके होनिहार यहोवा छथि। एक बेर आर देखियौ, तहन जहन अहाँ बुद्धिके विद्यालयमे छी तऽ ई गप पुनः अहाँके करबाक अछि, ई गप पुनः अहाँके सिखबाक अछि आर ई गप अहाँके पुनः करबाक अछि जे बुद्धिके देनिहार यहोवा छथि, बुद्धिके होनिहार यहोवा छथि। अपन जन्म देबऽवालीके सुनब आ जहन अहाँके मे बुद्धि भऽ जायत तहनो हुनका तुच्छ नहि बुझब। एहिठाम मे के प्रति महान आदर व्यक्त कयल गेल अछि। विशेष कऽ कऽ हम अपन जवान भाय बहिनसँ कहैत छियनि, एहिठाम बाजल गेल अछि कि जे अहाँके जन्म देबऽवाली मे अछि। हुनक सुनब भने अहाँ जवान भऽ गेलहुँ हेँ, भने अहाँ बुद्धिमान भऽ गेलहुँ हेँ, मुदा जे अहाँक जन्म देने छथि हुनक सुनबैक, हुनक बातक मानबैक, किएक तऽ ओ अहाँक जन्म देने छथि आर ओ अहाँक लालन पालन प्रभुक भयभक्तिमे कयने छथि। एहि बातक सत्यापन अहाँ एहिठाम पद 22 मे पढ़ि कऽ कऽ सकैत छी। अपन जन्म देबऽवालीके सुनब आ जहन अहाँकमे बुद्धि अर्थात वृद्ध भऽ जेती तहनो हुनक तुच्छ नहि बुझबनि। हमरा संगे एहि पदक अहाँ देख सकैत छी कि अपन जन्म देबऽवालीके सुनब आ जहन अहाँकमे वृद्ध भऽ जेती तहनो हुनक तुच्छ नहि बुझबनि। युवा सब बुद्धिक महाविद्यालयसँ स्नातकक लग आबि गेल छथि, अर्थात ओ सब आब स्नातकक बात कऽ रहल छथि, पढ़ि रहल छथि आ हुनका सभक माता पिता आब वृद्ध भऽ गेल छनि, अर्थात हुनका सभक ई सिखबाक अछि कि अपन माता पिताक सङ्गे, अपन माय बाबूक सङ्गे, अपन जे केओ वृद्ध छथि हुनका सङ्गे कोन तरहक व्यवहार करबाक छनि। एहि तरह पवित्र पोथी बाइबिल हमरा सब गोटेके सिखा रहल अछि कि हमरा सभक नैतिक जीवनमे, हमरा सभक सामाजिक जीवनमे, हमरा सभक आत्मिक जीवनमे कतेक मजगूत बा बुधियार बनबाक अछि। दाऊद अपन सृष्टिकर्ताक बाटक जानैत रहथि आ ओहि रीतिसँ ओ आचरण सेहो करऽवला मनुख छलाह। अर्थात हमरा लोकनि जानैत छी कि दाऊदके बहुत बेसी ज्ञान भऽ गेल रहनि, मुदा एहिके बादो ओ अपन सृष्टिकर्तासँ, अपन उद्धारकर्तासँ, अपन प्रभुसँ, अपन बनौनिहारसँ कहियो फरक होयबाके मोन नहि भेलनि। मनुख भेलाक कारणे हुनकोसँ गलती भेलनि, मनुख भेलाक कारणे हुनकोसँ पाप भेलनि, एहिमे कोनो शक नहि, बहुत पैघ पाप भऽ गेल रहनि। एहिके बादो ओ नीक पूत रहथि, तैँ ओ अपन पिताक शरणमे आबि गेल छलाह। नीक पूत बनि जाउ, ई परमेश्वरक आज्ञा अछि। सत्ताक गिनब बेचब नहि। एहिठाम बताओल गेल अछि कि सत्ताक कीनब बेचब नहि, तकरा बाद बुद्धि, शिक्षा आ समझके सेहो कीनब। नीति वचनक पोथी तकर 23 अध्याय आ तकर 23 पद एहि बातक कहैत अछि। की कहैत अछि एक बेर आर देखियौ। कहैत अछि एहि तरहे कि सत्ताक कीनब बेचब नहि आ तकरा बुद्धि आ शिक्षा आ समझके सेहो कीनब। अहाँक बड्ड वा हमरा बड्ड एहि तरहक ललसा भऽ सकैछ कि हमरा सब तरह तरहक आवश्यकताक लेल तरह तरहक प्रयास करैत रहैत छी। देखबाक अछि कि जाहि बातक प्रयास अहाँ कऽ रहलहुँ हेँ, जाहि बातक प्रयास कऽ कऽ अहाँ कोनो वस्तुक प्राप्तिक इच्छा राखैत छी, तऽ वास्तवमे अहाँके प्रयास ठीक अछि कि नहि, एक बात। दोसर बात, जाहि बातक लेल अहाँ प्रयास कऽ रहलहुँ हेँ ओ प्रयास उचित बातक लेल अछि कि नहि। जँ अहाँ एहि सभटा बातक बुझि गेल छी तहन अहाँ नीक किननिहार बनि जायब आओर अहाँक लगमे, अहाँक घरमे सब बात उपलब्ध रहत जे बात अहाँक आवश्यकताक लेल जरूरी अछि। किएक तऽ वचन बताबैत अछि कि परमेश्वर कहियो अहाँके भूखल नहि रहऽ देथिन आ नहि कहियो परमेश्वर अहाँके प्यासल रखताह। यशायाके पोथी तकर 55 अध्याय आ तकर 1 पदमे एहि बातक बतायल गेल अछि। आउ समस्त प्यासल लोक पानिक लगमे आउ आ जिनका लग टाका नहि रहनि आउ आबि कऽ मोल लिअ आ खाउ। दाख मधु आ दूध बिनु टके के लऽ चलू, बिनु दामे के लऽ लिअ। एहि तरहक एहिठाम बतायल गेल अछि एक पदमे, आबि कऽ लऽ जाउ। एहिठाम यशाया एहि बातक बाजि रहल छथि 55 अध्याय के 1 पदमे। एक बेर हमरा संगे देखियौ आर। आउ समस्त प्यासल लोक पानिक लगमे आउ आ जिनका लग टाका नहि रहनि आउ आबि कऽ मोल लिअ आ खाउ। दाख मधु आ दूध बिनु टके के बिनु दामे के आबि कऽ लऽ जाउ, किएक तऽ ई सब प्रभु यीशु मसीह के परमेश्वरक धियापुताक लेल कऽ देने रहथि। आ ई सबटा बात प्रभु यीशु मसीह के अवतरित भेला के बाद साक्ष्य बनि गेलैक, सत्य बनि गेलैक आर सत्यापित भऽ गेलैक। किएक तऽ हमरा सब गोटेके परमेश्वरेक जकाँ पवित्र बनबाक प्रयास करबाक अछि। किएक तऽ पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि, जेना हम पवित्र छी अहूँ पवित्र बनू। एकर मतलब ई नहि भेल कि हमरा सब परमेश्वरे भऽ जायब, से गप नहि। एकर अर्थ इएह भेलै कि जेना प्रभु परमेश्वर पवित्र छथि, हमरो सब गोटेके हुनक आज्ञाक अनुसार पवित्र बनबाक आवश्यकता अछि। आबि कऽ तकरा बाद आगाँ हमरा लोकनि देखैत छी कि प्रेरित पौलुस ओ बनि गेलाह। पहिने तऽ ओ साउल छलाह, किएक तऽ हुनक जिनगी पहिने नीक नहि रहनि। जहन ओ यीशुके शरणमे आबि गेलाह तहन ओ साउलसँ पौलुस बनि गेलाह, किएक तऽ मसीह हमरा सभक लेल धार्मिकताक वाचा ठहरल छथि। ध्यान दियौक, किएक तऽ मसीह हमरा सभक लेल धार्मिकताक वाचा ठहरल छथि। पहिल कुरन्थियोक पोथी तकर 1 अध्याय आर तकर 30 पदमे एहि बातक बखान भेटैत अछि। हे हमर पुत, अपन मनक हमरा दिस लगाउ आर अहाँक नजरि हमर चाल चलना पर लागल रहैक। एहि बातक अहाँ एहिठाम देखै छी पद 26 में, प्रभु अहाँक पुरान पापक कहियो स्मरण नहि करता, जौं अहाँ अपन पापक छोड़ि कऽ आ हुनक शरण में आबि गेल छी। किएक तू जानैत छथि कि मनुख पापी अछि, ओ पाप कऽ सकैत अछि। हुनका अंदर में अर्थात मनुख जाति के अंदर में पाप करबा के महान तृष्णा छनि, ओ पाप कऽ सकैत छथि, पाप करैत छथि। एहिके बादो प्रभु कहैत छथिन कि अब जे केओ हमरा शरण में आबि गेल हुनक सबटा पापक हम माफ कऽ देने छी। यह बात आजुक परिप्रेक्ष्य में अहूँके बुझबाक अछि। प्रभु यीशु मसीह कहैत छथि जे जँ अहाँ हमरासँ प्रेम राखैत छी तऽ हमर कथाक मानब, हमर बातक मानब। ई सब आदेश प्रभु यीशु मसीहके छनि, अपन लोकक लेल, दोसर लोकक लेल नहि। अहाँ जँ अपन प्रभु यीशु मसीहके शोणितसँ छोड़ाओल गेल लोक बुझैत छी तऽ अहाँ एहि बातक गाबि सकैत छी, विश्वास कऽ सकैत छी कि हे प्रभु, अहाँ हमर जिंदगीके राजा थिकहुँ हेँ। एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि बहुत गहीर प्रेम भेलाक बाद लोक बहुत बेर धोखामे पड़ैत छथि, विशेष कऽ कऽ स्त्री जातिसँ। हमरा लोकनि देखलहुँ हेँ कि बहुत बेर एहि संसारमे एहन घटना घटल अछि कि जे केओ एहि तरहक स्त्रीके सकेतीमे आबि कऽ पड़ल छथि हुनका बहुत बेसी घाटा भेल छनि आर हुनक मृत्यु सेहो भऽ गेल छैक। एहि बातक सत्यापन अहाँ एहिठाम 27 पदमे कऽ सकलहुँ हेँ। बात एहिठाम बड़ स्पष्ट कयल गेल अछि जे प्रभुक दयालुताक कथा आ तकर वचन आ तकर सान्निध्यता हमरा सब गोटेक बुझबाक अछि। प्रभु यीशु मसीह चाहैत छथि कि हमरा सब हुनक सान्निध्यमे रहियनि, हुनका लगमे रहियनि, हुनका पासमे रहियनि आ हुनका बातक बुझियनि आ समझियनि। यैह प्रभुक महिमा अछि। ओ सबके माफ करऽवला छथि, जे केओ गलत काज करै छथि हुनको आ जे केओ नीक काज करै छथि हुनको, किएकि दोनोसँ गलती भऽ सकै छै। एक गोटे तऽ गलत कऽ रहल छथि, हुनकासँ तऽ साफे गलती भऽ रहल छनि, आ जे केओ कहियो कहियो गलती करै छथि हुनकोसँ गलती भऽ सकै छनि, किएक तऽ मनुखक वृत्तिमे ई बात अछि कि मनुखसँ गलती भऽ सकै छै। एहिठाम दू प्रकारक मनुखक विषयमे उदाहरण देबल गेल अछि। एहि घटनाक उदाहरण अहाँ उत्पत्तिक पोथीसँ सीख सकलहुँ हेँ। एहि बातक उत्पत्तिक पोथीमे बतायल गेल अछि। सत्यापनक लेल एहिठाम अहाँ देखियौक नीति वचनक पोथी तकर 23 अध्याय आओर तकर 28 पदमे ओतऽ एहि बातक सत्यापन कयल गेल छैक, जतऽ सैमसन स्त्रीक धोखामे पड़ि कऽ अपन प्राण गमौने रहथि। ओ अहाँक बड्ड आरामसँ धोखा दऽ दऽ सकैछ, अर्थात ओहि तरहक स्त्रीसँ बड्ड आरामसँ अहाँ धोखा खा सकैत छी। आगाँक 29 आ 30 पदमे अन्हारक शक्तिक विषयमे बतायल गेल अछि, किएक तऽ दाख मधु जे मदिराक दिस कहियो कहियो इशारा करैत अछि, सोझ गपमे मदिरा जतऽ लोक बैसि कऽ पियैत छथि, जतऽ लोक बैसि कऽ आनन्द लैत छथि, ओहि स्थान पर लऽ जाबऽवला जे अहाँके अछि से अहाँके नाशक दिस लऽ जाइत अछि। आगाँ 32 पदसँ लऽ कऽ 35 पदमे अन्हारक बड्ड विकराल रूपक देखायल गेल अछि, किएक तऽ बतायल गेल अछि कि जँ अहाँ मदिरा पान करऽवला एहि तरहक स्त्रीक संगतिमे आबि गेल छी, एकर मतलब इएह भेलै कि अहाँ घोर अन्हारमे पड़ि गेल छी, अर्थात पापके अन्हार दुनियामे अहाँ प्रवेश कऽ चुकल छी। इएह बात परमेश्वर अहाँके सिखाबैत छथि। तहन सावधान रहब, एहि तरहक लोकसँ दोस्ती नहि करब, किएक तऽ अन्तमे ओ साँपक जकाँ डसैत अछि आ इएह काज ओ करैत अछि, जेना हमरा सब सैमसनक विषयमे पढ़लहुँ हेँ आ सिखलहुँ हेँ। अहाँ बड्ड विचित्र वस्तुकेँ देखि कऽ तकरा दिस कहियो नहि जायब, किएक तऽ ओ वस्तु अहाँकेँ धोखा दऽ सकैछ। कहियो कहियो हमरा सब एहन बातक देखि कऽ, एहन वस्तुकेँ देखि कऽ बड्ड जल्दी आकर्षित भऽ जाइत छी। तहन प्रार्थना कऽ कऽ ओहि दिस बढ़ब आ प्रभुसँ अगुवाई माँगब। जँ प्रभुक इच्छा हैत तऽ ओ अहाँके भेटत, जे नहि इच्छा हैत तऽ नहि भेटत, किएक तऽ प्रभु जानैत अछि कि जाहि बातक अहाँ इच्छा कऽ रहल छी उचित अछि कि नहि अछि। आब हम आजुक अध्ययन एहिठाम रोकब, किएक तऽ अहाँसँ विदा होइके हमर बेरा भऽ रहल अछि। जेना अहाँ सब हमरा एहिठाम पाती लिखैत रहैत छी, लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिनगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैत।